बहुत अच्छा लग रहा है। हम तो गह गह छोड़ा देंगे, जहाँ दर्द कर रहा है तहाँ छोड़ा देंगे। सुनू ना। हाँ बोलिए। कनी नीक जगह जातू बढ़िया से। निके जेते जाते हैं। आराम है? हाँ, बहुत आराम आ रहा है। शाम तक हम छोड़ा देंगे। ठीक ठीक है। बड़ी गह में धरा है। जा डार डार पर जा तू ना, डार पर जा, डार पर। आ, बिहार के चमके पोखर में। अब बुझा रहा है कि नहीं आराम? हाँ, बहुत अच्छा आराम बुझा रहा है। तोली बहिनी, ई की हम देख रहल छियै लो तोली के। आ, अतः दुखा रहा है? हाँ। अब तो छोड़ा देते हैं। तोली बहिनी, देखो कमला दादा के चाय आय हमरा my के डाल धेने है कान बुझा। किछु हुआ ना आराम? हाँ, बहुत आराम हो रहा है। बहुत। एक तो हमर my खेलाय ले, ऊपर से हमर दादो खेल रहा है निकल गेल। आई देखक त हमर my है कना, हमर my हमर बाबू धलते दाल। अच्छा, हम बाबू के देखबे नहीं निकलिए दाल धोले, हमर दादा दाल धेने है कान। आह, हाँ, बुझा रहा है ना? बहुत आराम बुझा रहा है। लुका लुका दादा, अखन ते ई बात हम अपना बाबू के जाके कहै छियै, अखन ते हम तोरा दिखा दै छियै। अरे हम एक हड्डा कनिया पट्ठा मोट मलंग छै बडी, बाप रे तोर दैया हड्डी, बाप रे तोर दैया हड्डी। अरे हम एक हड्डा कनिया पट्ठा मोट मलंग छै बडी, बाप रे तोर दैया हड्डी, बाप रे तोर दैया हड्डी। ततेक मोट नहि कनिया है कि ओकरा डर से हम जाय घर छोड़ के बथाने पर रहै छी का, आ डर से हम घर पर नहि जाइ छी। रे, बाबू, की भेलै रे? बाबू। की भेलौ? तोला तोला एगो बात पता हा? रे की पता है, कुत्ता नहीं है, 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 एना की हक में छै? है? ये हक में छियै, जुलुम भऽ गेलै। कथी भेलै? आगि लगल घर में रे? बता नहि तऽ आगि कथी लए लगतै? आगि लगतै तऽ पूरा गाँव के लोग सब जमा भऽ गेल हेतै एते खान। तऽ भेलै कथी? जल्दी काना खोल का। अरे भेलै कथी, अगर जे तू छुन जबा तऽ तरबा के हल मगज पर चढ़ि जेता। तरबा के लगल मगर मगर पर चढ़ि जेतै? हाँ। की बात छै से की अगर बात? अगर कनी दिन तक आल ई बात चले लगे हाँ। तो तू अपना बहू से हाथ धोइ लेबा। बहू से मतलब- हाथ धो लेबै? हाँ, मतलब कि हमरा my छै, हाथ धोइ ले भाग तू। से केना, से केना रे? छे केना, तोला नहीं पता है त, तोला नहीं पता है त बैठ हम तकर बाद बतेबा। जल्दी बात बजली बात, की बात? कोई गाँव घर के लोग बाप रे बाप रे, इधर किया ऊंचा काना है तो तू तो कैसे चारू काता? अरे की बात? ताकिए वाला बात है तें ना हम ताकै छियै। आँय, गाँव घर के लोग सब छीन जेतै तऽ भेल तऽ उकबा उठि जेतै। रे कोन एहन बात है जे उकबा उठि जेतै? कलबा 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 कहलिया। हाँ। ने बाबा छे दाल धलबाबै हा। हाय, ई की हम सुन रहली हन? ई की हम सुन रहली हन? आय, हमर बाबू हमरा बहू के डाँड़ धोरै है? हाँ। दैबा हो दैबा, आज तक सैर भ के मौगी हमरा ने डाँड़ धरे देलक, आय हमरा बाबू से डाँड़ धराबै है? ये छोड़ बात बहिनी, हमहूँ छोड़ सोचलियै। बहिनी, चल चल जल्दी चल चल जल्दी जा। जल्दी चला चल। मैं तो श्या के पुजारन बनूंगी, उनके चरणों में हरदम रहूंगी। छोड़ बहिनी, हाँ, जल्दी अपने चला। श्या- हाय, बाप रे, हाय, हमरा जाली यहाँ के ध्यान है, अना जाली ध्यान है, जकरे चले छी यहाँ ये। डरना बुआ, आहा, बढ़िया भेले मिल गेलै, बढ़िया भेले मिल गेलै। आ कहलियै की? चलो पटी वाली भौजी यहाँ। ये एक मिनट चली थे ना या? हाँ? जा जा, बहुत दिन पहले देखने रही ना, तें दुआरे नहीं। अरे तोली के चिन्ह पल से छोला पहले चला जल्दी चान। हे, कत्ता कत्ता कहले किया, कहले किया कोटा में चार बटाई है। अरे बाप, ये अखनी हम धरफर में छी, इमरजेंसी में छी, अखनी ई सब बात नहीं पूछू। बुआ चल। ये कहले किया कोटा में गहूम बटाई तो एमे आइन देना 5 किलो आटा पीसा। अरे पागल भऽ गेलियै। घर में एतबो आटा नहीं, एतबो आटा नहीं गहूम बिटा। रे यहाँ घर में आटा नहीं है, चाउर नहीं है, से हमरा कोन मतलब? हम तो ये अपने टेंशन में छी का। आय, अगर समय पर नहीं देबै त नहीं जान की भय हमरा घर में, से नहीं जान। बता दिया उ बात, बता दिया। गांव घर के आदमी का, गांव घर के आदमी के तू किया कभी रे? ये बुआ ये कौन डांटा बात? पीटै ये छै। कौन बात, कौन बात, कहू ना हो, कहू ना। ये अहाँ कोटा में चाउर उठाबे के है ना? हाँ। जाओ जाओ कोटा उठाबे, जाओ जाओ, चल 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 जल्दी चल। अते धरफड़ा के दुनू किया भगले बाप बेटा की बात छै किछु न किछु बात तो जरूर छै आ जे बात छै ओकर पता लगनाइ हमरा बहुत जरूरी छै बात के जब पता लगेबै तऽ हम ओतऽ की करै छै ओकरा पीछे ने जाइके चाही यार हमहूँ छियै रुकू ने यार चला नहीं तो जुलूम हो जेता गोरे गोरे गले देखा सब देख दादा के लेली। काला मा गाल चुला ला मैं के सब देखलियो अपना आँख से ई, गोरे गोरे गले एहे तो नहीं पीनी हमरा बाबू के की भोग ले देखी देखी बाबू बाबू बुझाए दादी दौलल के अब अखन हम अंगना जेबै पानि लए तऽ देख लेतै सब आ देख लेतै तऽ कहतै की की बोल आले ना ए दिया ए दिया आब हम चला देबै दादी के जीत गेलै जीत गेलै दादी जीत गेलै भगवान हे दैबा हो दैबा बर्बाद भऽ गेली हम गले टुरुरु टुरुरु गले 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 बेलज्जा बाबू बेलज्जा बेशर्मा बेहाया आय तू हमर इज्जत पूरा देला मन नाक कटा देला क्या इज्जत बुरा दिए क्या इज्जत बुरा दिए जितना हम ठीक कर दिए चोरा छुआ था से भाई क्या ठीक कर दिए हैं शट अप बहू रहेगा मेरा या चोरा या आप छोड़ाइएगा आप छोड़ाइएगा मेरा बहू के चोरा तो आप तो छूटेगा कितना दिन से कहा थे अच्छे दिन से बहू को हम ठीक से डाल नहीं थे। हमला मैं पल दाखिल कॉलेज कॉलेज में अथी नहीं कली हा नहीं तो छोड़ चोट पकड़वा उठा के बजा देबा छला छोड़ के बोलते हैं की की छोड़ के बज की छोड़ के बज जानते हैं मेरे कमर में चूड़ा पकड़ा हुआ था तो ठीक कर दिए ये चुप चुप बेलजिया कहीं के चोरा कहीं छोड़ाबै के ससुर गे आय हमरा से तू चोरा छोड़बै ते ऐं? लेकिन तू बुढ़वा से छोड़े रहा का ओ तो ई बात छलै ताहि दुआरे बिना बतेले भगलैया कि कहब तऽ भौजी दूसत लेकिन हम तऽ बुझि गेलियै बुझि गेलियै हम कि बुढ़बा पुतहु संग पकड़ेलै भंडा फोड़ भऽ गेलै हँ बाप रे बाप आओ बेला जा बाबू के चाहिए धोतिया में कंचा कमा दीजिए हम कंचा कमा क्या चपिएगा कंचा कमा देब हमको मालदा पांच गांव तोरी का मजा साफ को मार देंगे तोरी मजा हमरा बो के तू छुबा आय के धोतिया के के तू डांट छुए लग बाबू से के आय के रे बाबू से तू डांट छुए लग कमर में चोड़ा पकड़ा हुआ था इसलिए तो चोरा पकड़ा हुआ था तो हमको कहती आय हम रात में आते आ छोड़ा देते चोरा आप घर पर नहीं थे ना इसलिए ओ हम कमर पर पूरा ठीक किए कमर दे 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 पूरा ठीक किए देखला देखला अखनो अखन छुए देखला है। सामने में छुई लेलकै ई गांव घर के लोग सुनते त की कहते की कहते आय क्या कहेगा गाँव घर के लोग? क्या कहेगा जे बुढ़वा जुगे में न भूर करे है का आय बेला तू जाता ससुर हाथ छ के घर के आय। सब चप्पल का निमजानी में है कल धोतिया के तो लाने ले जा समझा नहीं तो गाल फाड़ दबो ए देख लियो। कोला कान फैल देबा देखबी तूने हां हां देखबै तू की कहलबा समझा ले बेटा के ए, ला ले। ला, बांस ला बांस ला ला एहन बाप के गाने बांस करे छै ला ना रे जल्दी ला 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 पकड़ पकड़ के माय के माँ हाय हाय अहाँके शरम विचार न होया कनिको कैला यार दोसरा के नाम ने हुल के बोल के मार के देख रहल छै कैला के दाइ हाय इधर कहाँ चलल अबै छै हम तो सब बात बुझ गेलियै कि खेलकरी बहु अहाँके अहाँके बाप के फसैने हा बुझ गेलियै हम ये कथी ला आयल अंगना कथी ला के कॉल करबै कथी ला? ओनाहिते जाओ कोठा में चाउर उठाब ने यहाँ नहीं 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 अब कोटा में चाउर नहीं उठेबै ई बात जे हम सुन लेली जब तक हम दोसर लग बजबै नहीं तब तक हमर पेट बड़ भारी रहत ये हाँ। ये कथी ला यहाँ दो ले कुटनी वाला गप गप करै छी का आय ई बात किया गांव घर में जा कहबै यहाँ किया किया कहबै अगर नहीं जे कहबै तऽ हमर पेट फूल जायत ताहि दुआरे कहनाइ बहुत जरूरी छै देख लियौ, देख लियौ, अहाँके देख की लियौ। लगे अहाँके बाप आ बहू घर में कुछो करत तऽ टोला मोहल्ला के लोग के पता नहीं चलतै यार भौजी की? ई बात सब नहीं करो कहबै क्यों नहीं कहबै अब की कहै छी घर के घटी कु घटी केकरा हम कहबै दूर जाओ चाहे छै कि छाउर धऽ के झाँपि दिए बात के लेकिन हम उघार देब चाउर के मुंह लगा फूक देब चाउर के ए, लेहरा हाँ। पछी लेहरा पछी एहन काज नहि एहन काज नहि करू कैला यार ये केहन छी मर्द नहीं छी बाबू बाबू कहाँ गेला दादा ठेल के लबा खोचा ले बाँच कऽ दै छी। सरबा कहीं के अखनी तू एले हन आय बुढ़बा जखने बांस के नाम सुनलकै तऽ जान लऽ कऽ भागि गेलै, जान लऽ कऽ भागि गेलै का। भागि गेलै। अते लटका लऽ कऽ आबै है बांस रे। बुझा हमरा तऽ शक बुझाया कि ई जे अहाँके बेटा यऽ, हाँ, ओ कहीं दोसरे के जन्मल नहीं रहे। ई की बजै है चोरा पट्टी वाली, ई की बजै है? हम तऽ सही कहै छी, कियाकि अपने निहार के देख लो ना, अहाँ जकाँ कतौ से मुँह कान लगे है यार। हाँ, ये बात तऽ हम टोला मोहल्ला सत्तर कहि देबै, सत्तर कहि देबै। जा रहल छी। दै, ई की कहि के गेलै चोरा पट्टी वाली? आय सही बात कहलकै, सही बात कहलकै हन। जे मौगी खेलाय रहतै ओ काज इएह करतै, जे ससुर से पाउडर लगबेतै, ससुर से काजर लगबेतै, ओ मौगी कुछो कह सकै है, कुछो कह सकै है। गए ये सब खेरी, इधर सुन, इधर सुन, इधर चल, अंगना जो, अंगना से जो अखनी तू तेरे गोली खेल के जो जो हाँ चल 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 चल। चेकिया सेखिया तोरा हम कह दिया, तू जो अखनी, अखनी जो तू। बाबू हमरा सबटा पता है, तू किया हमरा अंगना से भगा रहल छा? कथी पता हो रे, कथी पता हो? ए तू दुनू पलाने अलिया मलिया केलवा ताहि दुआरे। आई रे बाप, के सरबा मारबौ तेहन चार के मुंहे फुला देबौ। हाय मौगी जल्दी बाज, जल्दी बाज। ई छौरा जे छौका उ केकर है, हमर वाला है कि कोई दोसर आदमी के है? जल्दी बाज। दाई के दाई सब पता चल गेलै एकरा, अब केना के गए? जल्दी बाजबा कि ना बाजबा? बाज जल्दी बाज, केकर है उ बेटा? जल्दी बाज। अहाँ पागल भऽ गेली है? अहीं के बेटा है। ना ना, ई बच्चा हमर नहीं भ सकै है, नहीं भ सकै है का। जय मौगी के चाल चलन खराब रहतै वो हरगिज नहीं हमर बेटा भ सकै है, हरगिज नहीं हमर बेटा भ सकै है। ये नाक के तू कटा देला गे, ये कुलछनी नाक तू कटा देला का। हमरा सामने में हमरा बाबू से पाउडर लगबेला, काजर लगबेला, डांट धरबेला। आय से मौगी बात करे त बात मान लेबै? हरगिज नहीं मान सकै छै। अखनो बात क्लियर बात बता, अखनो केकर उ धिया पुता है, केकर धिया पुता हूँ? रे मनसा, सुनै ला चाहै छी? हाँ, हमें बात के स्पष्ट बुझे ला चाहे छी। तऽ ई हमर नहिरा के है। हाय, नहिरा के है।